नुनू ये ये केना केनी भेलै ये? हे नुनू हाँ, एगो बात अहाँके कहब। कहबै तब ने बुझबै। हे बा हाँ। अहाँ जल्दी जाओ चंपापुर, बुझलियै? कथी लए? हे हमरा टाइम में जब हमरा ईंदल होइत रहे हाँ हाँ तऽ नहि आयल रहू चंपा दगरी बुढ़िया। बाप रे, बुढ़िया तऽ लदबद बूढ़ भए गेलै, तऽ आब आबै वाला हेतै हे की? खुशी वाली बात छै, बुझलियै? छोटकी का नुनू हेतै ये। ओ नुनू हेतै? हाँ ये। बेदरा हेतै ये? हाँ ये। चिलका। अहाँ जगह चिलका कहै छियै। हाँ हाँ, हमरा के चिलके कहै छियै। हे दोछिया बर्दाश्त कोन एना कहले। ए, एकरा घर लए जाओ, बुझि गेलियै? लेकिन हम तऽ रास्ता भूलि गेलै, बस करे जेबै। कनियो टा ना बर्दाश्त करऽ चाहै छै। एकरा जे छै ने, जाओ खैर खैर तेल खिया देबै। हे ए, हमरा से खैर तेल खिया देबै तऽ। जल्दी जाओ, हमरा खैर तेल खिया। हे नुनू ये। हे ना बुलियै। हे नुनू हे बा हम असकरे जेबै, हरा जेबै कोनो माथा तऽ बसकर में। हे रास्ता भुला गेलियै रे ये। भुला गेलियै, भाइये गेलियै रहै। हे गे मैं ठीके कहै छै, तब बाबू इंदल का 18 बरस भए गेलैया। तब हे नुनू हाँ एगो बात कही। बात नहीं, हमरा झट के कहू की कहबै। सुनू ना, नौरी नहि छै नौरिया? हाँ। अहाँ तऽ मरद छियै। हाँ। ओ तऽ सब बात कहत, अहाँ केना कऽ ओकरा कोनो बात तब कहबै? वएह ने हम कहलहुँ, एकरा नहि भेजिए, एकरा भेजू, तऽ हमरे कहै छै जाइ लए। ठीके छै नुनू ये। बोलाबियौ ने कोइठना ये ओ। गे दाबती गे। ओकर नाम दायबती छियै। दाबती छियै ने ये? ओहो, दायबती कहियौ। गे दाबती। ए बल्ले गे दायल। तागे हे सुना। बड़ी बड़ी लागै हे छै जेना मंत्री से नर्स। जा बुला जता जाला खाता जे बात खाता मंत्री साहब सब बात कहियो, बच्चा संग संग चल जबाक ना। देखल छौ ने? तऽ चल जेबनि तऽ। सुनी ना, चल जइया का संग बुझली, आ जल्दी चल आबिया, तू रुकिया ना गे, बड़दा काम छै, बहुत जरूरी पड़ गेलो घर में, बुझली ना गे? छोटकी के खुशी वाली बात छै गे, छोटकी छियै ना गे, गे दुलार छै गे, ते जल्दी आइया नुनू ये। हाँ ये। बाहे जल्दी जाओ। एकदम हम तोगले जाइ छियै, हड़बड़ा ले जेबै, सरबड़ा ले एबै। आ जल्दी या लौटी आइहा बाप मेरा न सारा होता। सारा अच्छा, हम चलि देबै ना। अगले ये जय जय रानी हे ये, अजुन ये रानी ये। बगले ये जय जय रानी की है चंपापुर नगरिया। चुनिया जगलिया ये रानी है ये, अजुन है ये। चुनिया जगलिया ये रास्ता जता बटिया। गए तेरी बहनी एना जब की तू एना एना के की करै छी गे? रे जबी तब जेबै। एने सुनी, लग में नहि छै, आधा रास्ता चलि एलियै, आब कनिये दूरा रहलै ये। हाँ। हम कहै छियौ गीत, तू कहिया गाना, आ चलि देबै सड़क तक। तऽ हमरा नहि होइ छै गाबै लए। तोरा गाबल नहि होइ छौ? बियाह नहि करबी तू? चुमी नहि कए लेबी? तऽ ककरा से? तोरे से कए लेबै। वाह, हम नहि करबै बियाह, हम ओहिना रहबै हमरा कुमार। जबरदस्तिये कए लेबै। अच्छा तोरा क्या से। लिया जबरदस्ती नहि तऽ चल हे, सुनी। हाँ। अपना आर के चल झड़ तक आज छै, अगर जौन छागर हेतै, बेटा हेतै, हाँ। आंधुन लाड़ू बाँटबै, बेटी हेतै तऽ एकदम हेते हेते खाजा देबै। ठीके छै। चल हे गे, खाजा तू खाइ छी? खाइ छन त हम खाली लड्डू खाइ छियौ कते किया सब में फायदा करे छौ से हमरा भैया के साली एगे बता कोन के ए ये देखै छी एकरा कुछो आंख देखलकौ हे ई मंगला दिसन तू ताकत रहे छी की बात छै के मंगला देखै छी केना छै पी के भोग बनल छौ एगे मंगला के डेरा वाली हमरा भैया के साली घघरा वाली हेगे कहिया तू अइबा दुआरिया कि हम दिल दे दे के गोरिया कि हम दिल दे दे के गोरिया भैया के साली घघरा वाली झुमका वाली एके कहिया तू अइबा दुआरिया कि हम दिल दे दे के गोरिया कि हम दिल दे दे के गोरिया हिला हिलो चला, बहुत खुशी की बात है आज बहुत धीरे धीरे अरे भैया आज बहुत मीठा बांटेंगे या! धीरे धीरे आज खुशी मनबै खुशी मनेबै जे जे मंग भी से देबो तोरा खातिर लेटे न करब गे जे जे मंग भी से देबो तोरा खातिर लेटे न करबो हे गे नथिया वाली कुर्ती छजाली भैया के साली घघरा वाली अगे कहिया तू अइबा दुआरिया कि हम दिल दे दे के गोरिया हम दिल दे दे के गोरिया हिला हिलो आज राजा साहब का लड़का हते के बढ़िया से खुशी में लड्डू बांटबे धीरे धीरे चल चंपापुर कलितरा रहले आ चंपापुर आबि गेलियै कनियो दूरा छै यो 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 हिला हिला तू चलै छै सिपाला के डिस्ट्रिक्ट छौरा सब देख के के मारै छौ सिटी तू चलै छै गे सिपाला डिस्ट्रिक्ट छौरा सब देख के मारै छौ सिटी हे गे पायल वाली झुमका वाली घघरा वाली भैया के साली अगे कहिया तू अइबा दुआरिया कि हम दिल दे दे के गोरिया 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 कि हम दिल दे दे के छोरिया एगे यहाँ छे चंपापुर यहाँ छे बुढ़िया के घर या चा चंपा डगरीन के एगे तू हाँ रे। पीछे से घुस जिया हाँ के बार खोल के तू तो जलानी छी हाँ। नहीं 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 जलानी नहीं छी तू तू लड़की छी जल्दी चल जो याद के जवाब हाँ वही तरह घुस के के बार देखै छी ना हम वहाँ मारै छी गे दादी छी गे तू जो है ना पहले देखी तो पहले छै की ना क्या तो हर बार काम छै ओने देखै छी तुम हल्ला करे रहते रानी अरे बाबू के छै रे एगे दादी छी गे अरे बाबू हमरा छियै ने तब रे अरे बाबू अरे बाबू लड़बड़ बुढ़ भए गेलियै रे एगे लदबद बूढ़ भए गेली अरे बेटा बुढ़वा छौ ने गाम में गे अरे बाबू बुढ़वा पंजाब से कारखाना हेबे गेलै रे तऽ बुढ़वा के भेलौ कुछो अरे बाबू जान पगूर भए गेलै या ठंडा लागि गेलै बुढ़वा के रे। बुढ़वा के गुड़ भए गेलै गे। जान पगूर भेल छै। तऽ एकटा खुरपी ला के कोरि दही से अपन निकलि जेतै। अरे बेटा की कहबो, बड़ ठंडी में लागि गेलै ने तेरे बुढ़वा के कमर चढ़ तऽ नहि निकलै छै। अच्छा तू नहीं कान है के मैं छी गे, तू हमरा बेटा कहै छी, मैं छी हमर। अरे नहीं रे बाबू, तब धिया पुता के लोग बेटे ने कहै छै रे। तऽ बुढ़िया के माइये ने कहबै गे। हाँ हो बाबू कह ने की भेल। सुन ना कह ने हो बेटा। देखी इंदल बेर में तू गेली रह ना। हाँ रे बाबू कता रे कता वाला छी रे। हम महोबा के छियै, महोबा के। अगे रे बाबू महोबा में रुदल हां गे अल्लाह जे छै। हां अरे बरदानी भवानी छै रे, बरदानी मास्टर बरदानी छै रे। ए गे अभी तोरा कोनो चीज कमी नहीं राखबो, बिला के बच्चा कुदा के बच्चा सब देबो, तू जल्दी आ। अरे अरे ए गे बिला रहतो तो घर में मूस मारतो, अगर कुत्ता रहतो द्वार पर तो लोग तो भूखतो तो निके ने भेलै। अगे कुत्ता बच्चा आगे टको पैसा तो या ना। अरे तू जब ई के जेतो की। अरे बेटा हम त नहीं जाय छियै बुझली, हमरा त हम देखलो नै छै, देखबो कर कर छियै। अरे तोरी बहनी ने बाबू रे हम नहीं जाय छियै बुझली। तब के जे छै बुढ़वा? बुढ़वा नै जाय छै रे। त बुढ़वा के उ सब काम केलकै या त उ काम। हां ठीके बात, केना केना बोलै छै छोरा। ठीके बात बुढ़वा उ काम केना करतै। अरे हां गे पुतोह काम बनेलियै नर्स, हमरा पुतोह घैला वाली छियै। घैला वाली, घैला वाली, घैला वाली गे जब ला जब भा सके जब फूट जाए तब गे। अरे नहीं रे नहीं फूटे छै रे। अरे घैला नाम छियै नहीं।